करै छी, गोर लागै छी। नेपाल भौजी के बहुत बहुत शुभकामना दऽ रहल अछि अहाँके पूरा टीमके से। आओर लाइव अबैके एके गो रीजन अछि कि नवरात्राके पहिला दिन छलै, तऽ सोचलहुँ कि अहाँ सबके शुभकामना दऽ रहल छी नवरात्राके, आओर माता रानी अहाँ सबके जीवनमे बहुत खुशहाली रहत आओर खुश रहू अहाँ सब अपना जीवनमे, लाइफमे, आओर आगे ऐसे ही जे छै अहाँ सब तरक्की करू। आओर हम चाहै छी कि अहाँ सब जे छै ऐसे ही खुश रहू, मस्त रहू। आओर नेपाल वालीके बहुत बहुत अहाँ सबके माता रानी खुशीसँ सब मनोकामना अहाँ सबके पूरा करए। तऽ दर्शक, हमर जे छै ओहिमे यही एकटा रीजन छलए कि अहाँ सबके बीचमे नवरात्राके हैप्पी नवरात्रा अहाँ सबके लेल कहैके लेल। तऽ अहाँ सब जे छै हमरा सबके वीडियो जे देखै छियै, बहुत अच्छा लागैए, आओर अहाँ सबके सपोर्ट प्यारसँ जे छै हम बहुत गदगद छी आओर बहुत अच्छा छी। माफ करब अगर कोइ वीडियो जे छै अहाँ सबके बीचमे जे छै अभी टीमके साथमे वीडियो नहि आबि रहल यऽ, किएकि टीम सब अखन कनि बिजी छथिन, ताहि लऽ कऽ जे छै टीमके साथमे वीडियो नहि आबि रहल यऽ। आओर एहि बीचमे जे छै से एगो टीमके जे छै लवरी दीदी छथिन, से गाँव चलि गेलखिन, हुनका कोनो इमरजेन्सी भऽ गेलै, तऽ ताहि लऽ कऽ जे छै वीडियो नहि शूट हो पाबि रहल अछि। आओर एगो सहरसा वाली छथिन, तऽ हुनका शायद टाइमके थोड़ा प्रॉब्लम छनि आओर काफी लेट भऽ जाइ छै आबैमे ओतऽसँ, काफी दूर छथिन। तऽ ओहिके लेल अहाँसब जे छै कोनो गलत चीज नहि सोचब कि टीमके साथ वीडियो किया नहि अबै छै। तऽ टीमके साथ बहुत जल्दी वीडियो एतै, आओर जब तक ई सब गाँवसँ नहि आबै छथिन तब तक जे छै हमही वीडियोके डालब, आओर अहाँसब ढेर सपोर्ट आशीर्वाद देबै, आओर बहुत जल्दी आबि जेथिन अहाँ सबके बीचमे हमर टीम। आओर अहाँ सब हमरा जे प्यार आशीर्वाद दै छियै, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। आओर ओकरे लोक कहल जाइ छै कि एक सपोर्ट आओर प्यार जे छै अहाँ सब दऽ रहल छियै, आओर एहिसँ बढ़िके हमरा आओर किछु नहि चाही। अहाँ सबके प्यार दुलारे चाही बस। अहाँ सब अपन प्यार दुलार आशीर्वाद बनेले रहियौ, आओर आगे जे छै हमसब मेहनत करैत रहबै आ मेहनत करै छी। तऽ लाइफमे यही चीज हमरा कहैके रहए कि कोइ भी व्यक्ति जे छै गलत चीज नहि सोचब कि टीमके साथ हिनकर वीडियो किया नहि आबि रहल छै। तऽ टीमके साथमे वीडियो बहुत जल्दी आता। आओर जतऽ शूट करै लए जाइ छियनि, तऽ ओतहु कभी कभी जे छै गेस्ट आबि जाइ छथिन, तऽ ताहिके वजहसँ जे नहि भऽ पबलै। आओर आगे जे छै बहुत जल्दी अहाँ सबके बीचमे हमर वीडियो आयत टीमके साथमे। तऽ अहाँसब जे नेपाल वालीके प्यार दै छियै, आओर अलग अलग जे छै, आओर काल्हिके जे वीडियो शूट भेल ताहिमे नेपाल वालीके बहिनके जे रोलमे अहाँसब सपोर्ट केलहुँ, बहुत मन गदगद भऽ गेल। आओर अहाँसब जे ऐसे ही प्यार दियौ, सपोर्ट दियौ, आओर ऐसे आगू बढ़ाउ अपना बिहारके आओर अपना मिथिलाके, अपना मिथिलाञ्चलके ऐसे आगे बढ़ाउ अहाँसब। आओर एक चीज कहऽ चाहै छी कि कोइ भी व्यक्ति जे छै, आइ काल्हि देख रहल छी कि अगर किनको भी परिवार छनि आओर ओकरा जे छै टोल कयल जा रहल छै, से टोल नहि करैके चाही। आओर भाय, सबके जीवनमे जे छै सब तरहके लाइफमे सब लोग गुजरै छथिन, एहन नहि छै कि नहि गुजरै छथिन। आओर किनकोमे नाम नहि लिअ चाहै छी, बस ओ आदमी वीडियो देखैत हेथिन तऽ जरूर समझि जेथिन कि किनको बारेमे जे छै अहाँ गलत नहि बाजि सकै छियै। अगर साड़ी पहिनलासँ जे छै मर्द मर्दे रहै छै, औरतके सिर्फ किरदार निभा रहल छै आ अन्दरके चीज नहि बदलै छै, से अहूँ सबके मानसिक हालत समझि सकै छियै, अहूँ सब बोलि समझि सकै छियै बातके। आओर ताहि दुआरे जे छै कोइ भी ऐसा भद्दर कमेन्ट नहि करियौ कि इज्जत प्रतिष्ठा चलि जाइ छै। इज्जत प्रतिष्ठा नहि जाइ छै, बुझलियै? आओर जे चीजसँ हमरा घर चलैए, जे चीजसँ हमरा रोजी रोटी चलैए, तऽ ओहि चीजके अहाँ गलत कहबै तऽ ओ चीज गलत छै। आओर अहूँके, सभके लाइफमे छै, सभके लाइफमे अलग अलग जे छै काम करै छथि, अलग अलग कोइ अलग अलग चीजके पोस्टपर छथि सभ, तऽ किनको भी चीजके जे छै अहाँ अथी नहि कऽ, अपमान नहि कऽ सकै छियै। आओर जाहिसँ हमर घर परिवार चलै अछि यूट्यूबसँ या फेसबुकसँ, आओर जो भी हम इनकम कमाइ छी या कमाइवला छी, तऽ एहि चीजसँ जे छै किनको भी ई चीज नहि होबाक चाही कि भद्दर कमेन्ट कऽ रहल छी अहाँसभ, बुझलियै। खैर कोइ बात नहि छै, किछु ही लोक छथिन दर्शक, बुझलियै, सभी लोक बहुत अच्छा हमरा बारेमे सोचै छथि। किछु लोक एहन छै जे अहाँके आगू बढ़ऽ नहि देखऽ चाहै छथि। आओर ई चीज हमरा बजबाक नहि चाही, किएकि एहिमे जे छै सब तरहके समाजमे आदमी छै, आओर गाँव घरमे हरेक तरहके आदमी छै। कोइ अच्छा भी कमेन्ट करै छै, कमेन्ट तऽ कमेन्ट करै छै, लेकिन फैमिलीके हम जेना हमर गाँवमे फैमिली छथिन, हुनका जे छै रोडपर चलैत चलैतमे किछु बोलि दै छै, तऽ भाय ओहि चीजसँ अहाँके बोललासँ कोइ फरक नहि पड़ैवला यऽ हमरा सबके। ओ ओहि लोकके आदमीके लेल कहि रहल छी जो बोलै छथि, तऽ अहाँ अपन मुँह खुद गन्दा कऽ रहल छी, अपन मुँह खुद अहाँ जे छै बेकार कऽ रहल छी। अच्छा यही हेतै कि अहाँसभ समझदार छी, बस समझि जइयौ बातके, यही कहब हम। आ जे छै किनको भी फैमिलीके अहाँ टोल नहि कऽ सकै छियै रोडपर चलैतमे, एकदम नहि कऽ सकै छियै। आओर किएकि सभी लोक छथिन गाँवमे, एहन नहि छै, हरेक गाँवमे सभके परिवार रहै छथिन। जेना हमर लबड़ी दाइ भेलखिन, सहरसावाली भेलखिन, सभी छथिन। तऽ किनको भी बीचमे जे छै इस तरहके विवादवला बात नहि होबाक चाही। तऽ एहि दुआरे हम जे छै कहलहुँ ईसभ चीज बीचमे रखल जाय कि जे आवाज उठबै छथिन ओहो वीडियो देखै छथिन, आओर हमर जे चाहैवला छथिन ओहो वीडियो देखै छथिन। तऽ एहिमे हमरा बहुत खुशी मिलै अछि कि जे हमरा चाहै छथि ओ भी हमर वीडियो देखै छथि, आ जे हमर विरोधी छथि ओ भी हमर वीडियो देखै छथि। तऽ जे छै किनको भी फैमिलीके अहाँसभ टोल नहि कऽ सकै छियै, बुझलियै, एकदम नहि कऽ सकै छियै। आब रोडपर जा रहल छथिन आ हुनका अहाँ कहि रहल छियै, अहाँके घरवला तऽ साड़ी पहिनके वीडियो बना रहल अछि, साड़ी मतलब ई कोइ बात नहि भेलै। साड़ी पहिन लेलासँ कि इज्जत कम नहि भऽ जाइ छै? साड़ी पहिनलासँ इज्जत बढ़ै छै लेडीजके। अपना सब जे को एगो बात कहै छी अहाँ सबके, मर्दके कोखसँ नहि पैदा भेलियै, औरतेके कोखसँ पैदा भेलियै, बुझलियै। अगर औरत नहि होइतै ने तऽ संसारमे कोइ भी व्यक्ति नहि अबितियै। तऽ एहन नहि छै कि अपना मिथिलामे जे छै सब जे छै ओहि टाइपके आदमी छथिन। बहुत बढ़िआँ आदमी सब छथि, बहुत नीक बात करै छथि, बुझलियै। आओर एहन एहन छथि कि बहुत बेधबर बे सोचलक नहि समझलक, आओर टोल कऽ देलक ओहि बातके जे छै आपसमे जे छै। फेर फैमिलीसँ हमरा बात भेल, ओ कहलखिन कि ओहि आदमी हमरा एना बोलै छलै, ओना बोलै छलै। तऽ बस हम चाहलहुँ कि वीडियोके माध्यमसँ हुनका समझा देल जाय कि थोड़ा सा जे छै अहाँके नहि हम कम, अहाँके कमेला नहि हम खा रहल छी, नहि हमर कमेला खा रहल छी। अगर यूट्यूबसँ हम किछु कमा रहल छी, किछु हमर इनकम अबैवला यऽ या आबि रहल यऽ, या ओहिसँ हम कमा रहल छी जाहिसँ हमर घर चलैए, अगर हमरा घरपर अगर एखन जे छै 5000 10,000के जरूरत पड़ि जेतै तऽ अहाँसभ नहि खड़ा हेबै। लेकिन किछु छथिन जो खड़ा भी भऽ सकै छथिन आ किछु नहि खड़ा भऽ सकै छै। अगर हम जे छै 50,000 1 लाख 2 लाख 3 लाख जो भी कमा रहल छी या कमायब, तऽ कोइ कोइ ई चीजसँ जलन नहि होबाक चाही, एकदम नहि होबाक चाही। भाय अहूँके इच्छा करी, अहूँ काम करू ने, हमहूँ मेहनत कऽ रहल छी। अइसे नहि छै कि हम मेहनत नहि कऽ रहल छी, हमहूँ बहुत ज्यादा मेहनत कऽ रहल छी। अहूँसभ मेहनत करू। अहाँ देख सकै छी हमरा फेससँ कतेक रातिके भी पूरा टाइट भऽ कऽ एतेक परेशानीसँ काम कऽ कऽ फिर भी हम वीडियोमे आबि रहल छी, शूट कऽ रहल छी। किया भाय? जे चीजसँ हमरा जे छै हमर घर परिवार सभ चीज चलैवला छै, ओ काम कयलासँ हमरा कोनो नुकसान नहि छै। तऽ जो भी छी, बस वीडियो माध्यमसँ अहाँके कहि रहल छी, गलत कमेन्ट बेटा हमरा सामनेमे तऽ नहिए करब। अगर हम गाँवमे आबि गेलहुँ आओर हमरा सामनेमे जे छै अहाँ कमेन्ट केलियै, तब तऽ जे छै चलते लप्पर थप्पर नहि चलते फट्ठा, बुझलियै। हम तऽ ओपनली बात कहै छी, चलते फट्ठा, आओर फट्टा एहन चलतै कि जिन्दगी भरिके लेल ओकरा सबक सिखायल जेतै। तऽ कोइ भी कमा रहल छै, कोइ भी अपना परिवार फैमिलीके लऽ कऽ आगे जा रहल छै, तऽ अहाँसभ टोल नहि कऽ सकै छियै, किसी को बोलि नहि सकै छियै, ठीक छै। अहूँसभ लाइफमे बहुते किछु केलियै, बहुत किछु कऽ रहल छियै। तऽ हमसभ सुनै छी, एहि कानसँ सुनै छी, एहि कानसँ निकालै छी। हमरा सभके कोइ जरूरत नहि छै किछु बोलयके, इशारे काफी छै, बुझलियै? समझदारीके लेल इशारे काफी छै। तऽ कोइ भी इन्सान जे छै उस टाइपके जे छै कमेन्ट नहि करू आओर टिप्पणिए नहि करियौ। आओर जे हमसभ जे छै अपना मिथिलाके कल्चरके हिसाबसँ वीडियो बनबै छी, आओर ओ वीडियो जे छै अहाँसभ प्यार आशीर्वाद दै छियै, दियौ। आओर अहाँ सबके कोन कोन कॉमेडी वीडियो देखैके यऽ तऽ अहाँ कमेन्ट कऽ के भी बता सकै छियै कि अहाँ एहि टाइपके वीडियो बनाउ, तऽ एहि टाइपके वीडियो जरूर बनायब, 100% बनायब। आओर एहि चीजसँ ई चीज हमरा बीचमे एहि दुआरे हम ई बातके रखलहुँ हन कि समझदार आदमी सबके इशारे काफी छै, बुझलियै? एतेक मेहनत कऽ कऽ एतेक गर्मीमे देखै छियै, पस चेन्नइके अन्दरमे एतेक गर्मी पड़ै छै, एतेक पसीना पड़ै छै। आओर रातिके जे छै एखन कतेक भऽ रहल छै, 12 12:30 करीबमे, 12 बाजिके 1 सेकेण्ड, हँ 12:30 भऽ रहल यऽ। तऽ कोइ भी व्यक्ति जे छै भाय, हम तऽ यही कहब कि ककरो जे छै हमर जतेक टीम छथि, ककरो बारेमे कोइ गलत नहि बोलियौ। कोइ भी हमरा टीमके खिलाफ कोइ भी गलत नहि बोलि सकै छै, कोइ भी नहि। अगर हमरा टीमके खिलाफ कोइ गलत बोलब, अगर हमरा पता चलत, तऽ फेर जे छै हमरा टीम टीम तऽ बादमे निपटत, पहिले हम निपटब अहाँ सबसँ। टीम तऽ पहिले बादमे निपटत, पहिले हम छोड़ब नहि। तऽ पहिले हमरा टीम छै, टीम हमर परिवार छै, हमर फैमिली छै, आओर हम अपना टीमके लऽ कऽ जे चलि रहल छी। आइ टीमके दिक्कत छै तऽ हम स्ट्रगल कऽ रहल छी आओर हम वीडियोके आगे बढ़ा रहल छी। तऽ समझौता यही होइ छै कि घरमे अगर एगो प्रॉब्लम होइ छै तऽ एक आदमीके खड़ा हुअ पड़ै छै। यही घर जकाँ छै, तऽ एक आदमीके प्रॉब्लम छै तऽ एक आदमी तो सम्हारि रहल छै घर, आ सम्हारब हम। तऽ कोइ भी व्यक्ति जे छै एहि चीजके माइंडली दिमागमे नहि घुसायब कि हमरा टीमके बारेमे कोइ टिप्पणियाँ कऽ सकैए, तऽ हम ई चीजके एकदम खिलाफ रहब। तऽ भाय, हमर टीम सबके बारेमे अहाँ सब किछु नहि कहि सकै छी। हँ, किछु गलत वीडियो बनि रहल छै तऽ ओहिमे कमेन्ट कऽ सकै छियै, अहाँ डिसीजन दए सकै छियै, लेकिन किनको भी जे छै अहाँ हुनकर माँ माँ पप्पाके, हुनकर वाइफके, हुनकर भायके, हुनकर कोइ भी आदमीके अहाँ कमेन्टमे नहि कहि सकै छी कि अहाँके रिलेटिव एना कऽ रहल यऽ, ओना कऽ रहल यऽ। भाय, हम ओपनली कहि देलहुँ अहाँके, आ जे चीजसँ हमरा इनकम आबि रहल यऽ तऽ ओ काम करैसँ हमरा कोइ चीजके शरम नहि यऽ। अहूँ सबके यऽ तऽ अहूँ सब साड़ी पहिनके काल्हिसँ वीडियो बना सकै छियै, हिम्मत यऽ तऽ कऽ कऽ देखाउ, लेकिन ककरो टिप्पणियाँ नहि करियौ अहाँसब, बुझलियै? तऽ एहि दुआरे कहि रहल छी, भरि नवरात्रा जे छै बहुत अच्छा अच्छा वीडियो एतै, अहाँसब सपोर्ट करियौ, प्यार सपोर्ट दियौ, आओर ऐसे ही अहाँसब हमरा सबके दुलार दियौ। लेकिन यही चीज कहब लास्टमे कि कोइ भी व्यक्ति गलत टिप्पणियाँ नहि करब भाय, नहि करब, बुझलियै? तऽ थोड़ा सा दिलमे छू जाइ छै कि कोइ भी व्यक्ति जे छै गलत कमेन्ट करै छै अपना टीमके खिलाफ या हमरे खिलाफ या हमर टीमेके बारेमे किछु बोलै छै, तऽ नहि बोलि सकै छी हम, एकदम नहि बोलि सकै छी, कोइ भी छी, बुझलियै? आओर देखियौ, पैसा एगो बात कहै छी, हमसभ मेहनत कऽ कऽ कमा रहल छी आ मेहनत कऽ कऽ कमायब, दुनू बात कहि रहल छी। मेहनत कऽ कऽ कमायब या मेहनत कऽ कऽ कमा रहल छी, कोइ गलत तरीकासँ पैसा नहि कमा रहल छी। आओर कोइ हमरा जे छै 10 रुपैआ 20 रुपैआ नहि दऽ रहल अछि जे हम ककरो, हमसभ हमर टीम ककरो एहसान सहतै, एकदम नहि सहैवला छी, बुझलियै ने? तऽ जो भी व्यक्ति छी कमेन्ट कऽ रहल छी, सोचि समझि कऽ कमेन्ट करबै आओर सोचि समझि कऽ जे छै कोनो बातके मुद्दा उठेबै। आओर कोनो चीज होइ छै, एहन चीज होइ छै कि भाय देखियौ, नहीं भी बोलैके बोलऽ पड़ै छै, नहि भी चाहिके भी आवाज उठबऽ पड़ै छै। अगर किनको अहाँ ट्रोल कऽ रहल छियै तऽ ई गलत बात छै। तऽ समझदारीके समझदारके लेल इशारे काफी छै, बुझलियै ने? तऽ अहाँसभ कोइ भी ऐसा गलती नहि करू। आओर बहुत समझदार सब छी, बहुत समझदारीसँ हमर वीडियो देखै छी। देखियौ, वीडियोमे जतऽ कमी लगैए ओतऽ अहाँ कमेन्ट कऽ कऽ बता सकै छी कि हँ, ई चीजमे अहाँसभ जे छै बहुत अच्छा कऽ रहल छी, इससे भी बेहतर अहाँ कऽ सकै छी। तऽ थोड़ा सा हम यही चीज कहब कि अहाँसभ थोड़ा सा हमरा सभके प्यार सपोर्ट दियौ, वही हमरा सभके लेल बहुत छै। तऽ नवरात्राके बहुत बहुत शुभकामना अहाँ सभके। वीडियोके जे छै एतऽ एंड करै छी। बुझलियै। बहुत लम्बा जाकऽ वीडियो नहि हम एखन घिचब, तऽ थोड़ा राति भी जादा भऽ गेल छै, तऽ एहि लऽ कऽ आओर बहुत बहुत माता रानी अहाँ सबके कृपा बनाए रहथिन। आओर हमरा टीमके तरफसँ अहाँ सबके हैप्पी नवरात्रा, आओर ऐसे ही खुश रहू। आओर लवरी सहरसा वाली नेपाल वाली भौजीके तरफसँ बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके मिथिलावासी, आओर जतेक हमर मिथिलामे वीडियो देखै छी, मिथिलासँ जे बाहर भी वीडियो देखै छी, देश विदेश जहाँ भी वीडियो देखै छी, सबके अहाँके माता रानीके सबके हम धन्यवाद दऽ रहल छी। बस एतबे कहब कि अहाँ सब अपना प्यार आ दुलार अपना छोट भाइके ऐसे ही दैत रहबै, ऐसे ही अहाँ सब सपोर्ट करैत रहबै, बुझलियै। तऽ हम हमेशा बीचमे एक दिन छोड़िके एक दिनमे लाइव अबैत रहब आओर अहाँ सबके बीचमे हरेक बात हम शेयर करैत रहब। तऽ जय जय मैथिली, जय बिहार, भारत माता की।